आब मैथिलीक तैयारी भेल आसान। बोर्ड परीक्षाक सम्पूर्ण तैयारी हेतु एसपीपीआई ऑनलाइन पर उपलब्ध अछि 4 खंडमे वीडियो क्लास। पहिल खंड अछि व्याख्यात्मक खंड, जाहिमे अछि किताबक सब अध्याय केर व्याख्या। दोसर खंड अछि व्याकरण खंड, जाहिमे उपलब्ध अछि व्याकरणक हर परीक्षोपयोगी पहलू। तेसर खंड अछि वस्तुनिष्ठ खंड, जाहिमे नजर रहैत अछि संभावित सब ऑब्जेक्टिव प्रश्न पर। और चारिम खंड अछि विषयनिष्ठ खंड, जाहिमे उपलब्ध अछि सब महत्वपूर्ण सब्जेक्टिव प्रश्नोत्तरी। तऽ अहाँ सब चैनलके फटाफट सब्सक्राइब कऽ लिअ, बेल आइकनके दबा लिअ आ तैयार भऽ जाउ तैयारी कलमतोड़ परीक्षाके लेल। नमस्कार विद्यार्थी लोकनि, हम थिकहुँ शुभम कुमार और आइ प्रस्तुत भऽ चुकल छी हमसब अहाँ सबके मैथिली पाठ्य पुस्तकके एकटा नव अध्याय जे पद्य खण्डसँ अछि और ओकर नाम अछि, अहाँ सबके स्क्रीन पर देखा रहल हैत, रौदी अछि। एहि वीडियो क्लासमे हमसब रौदी अछिके काव्य व्याख्या करब, सङ्गे सङ्गे जे लघुत्तरीय प्रश्नोत्तरी अछि ओकरा कोना लिखल जा सकैत अछि ओहिपर अहाँ सबके किछु हिंट्स देब आ ऑब्जेक्टिव प्रश्नोत्तरी कतऽ कतऽसँ कोन कोन ठामसँ पूछल जा सकैत अछि ओहिके सम्भावना व्यक्त करैत ओकरा रेखांकित करब। ओहिसँ पहिने हमसब लेखक परिचयके दिस बढ़ी। लेखक परिचयसँ बहुत रास क्वेश्चन सेहो अबैत अछि। तऽ रौदी अछिके लेखक के छथि हिनका बारेमे किछु जानि ली। तऽ रौदी अछिके लेखक छथि बुद्धिनाथ मिश्र। बुद्धिनाथ मिश्र जे छै से बड्ड बुद्धि लगेलनि आओर बहुत बुद्धि लगा कऽ एहि कवितामे ओ की कयने छथिन, जतेक आम जनता छै ओकरा ऊपरमे जे छै से प्रहार कयने छथिन, ओकरा ऊपरमे एगो कड़वा व्यङ्ग कयने छथिन। एक कड़ा रूपसँ जे छै से ओ हुनका सबके आलोचना कयने छथिन। आओर जँ हिनकर जन्मके बारेमे बात करी तऽ 1949मे यानी संविधान लागू होइसँ 1 साल पहिने भेल रहनि। आओर कतऽ भेल रहनि तऽ समस्तीपुर जिलामे देवधा नामक गाममे हिनक जन्म भेल रहनि। शिक्षाके जँ बात करी तऽ वाराणसीमे हिनकर शिक्षा संस्कृत पद्धतिसँ भेल रहनि, मुदा ई एम ए कयलनि अंग्रेजी आ हिन्दीसँ। जँ पी एच डी के उपाधिके बात करी तऽ एतऽसँ बहुत रास प्रश्न पूछल जाइत अछि। हर लेखकके पी एच डी के उपाधि कोन विषय पर भेटलै ओतऽसँ प्रश्न ऑब्जेक्टिव पूछल जाइत अछि। एहन बिहार बोर्डके ट्रेंड अछि, तऽ ई याद केनाइ जरूरी अछि। यथार्थवाद आओर हिन्दी नवगीत पर हिनका पी एच डी के उपाधि भेटलनि। बुद्धिनाथ मिश्र जे छै से दूगो भाषामे लिखैत छलथि, मैथिली आओर हिन्दीमे। हिन्दीमे हिनक बहुत रास पुस्तक छपि गेल छनि, मैथिलीमे एखन नहि छपलनि हन, प्रोसेसमे लागल अछि। एहिके अलावा एहिमे किछु एहन नहि अछि जे एहिमे जे छै से वस्तुनिष्ठ प्रश्न बनि सकैत अछि। हमसब सोझे बढ़ै छी काव्य सन्दर्भके तरफ। तऽ रौदी अछि जे एकटा कविता अछि, एकर सन्दर्भ एना छै जे आम जनता मानि लिअ एतऽ जेना कहै छथि ने जे हमरा लए धनि सन, तऽ मतलब हमके मतलब एतऽ हमरा मतलब भेलै जे हम सब लोग, हम एहि सब देशके निवासी। तऽ कवि अपना सन्दर्भमे नहि कहै छथि जे हमरा लए धनि सन, एहि सबमे कहै छथि एगो हिनकर कटाक्ष करैत कहै छथिन जे छै से हमरा लए, मतलब कोइ किछो भऽ जाय नहि कहै छै जे अपना काम बनता डॉट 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 जनता। तऽ एहिना जे छै एहन तरहके जे लोग होइए समाजमे आओर ओहिसँ केना समाज जे छै से पिछड़ल पिछड़ैत चलि जाइत रहै छै। सब अपने अपनेसँ मतलब रखैत अछि आओर अपन फायदा देख कऽ सोचै छथि जे हम ठीक छी, मतलब सब ठीक छै, समाजमे किछु भेलै नहि भेलै ओहिसँ कोनो मतलब नहि छै। तऽ ओतऽ हमरा शब्दके प्रयोग ओहि सन्दर्भमे लेल गेल अछि। हमरा मतलब हम सब आदमी ओहिके लेल जिम्मेदार छी आओर वएह पर कटाक्ष अछि। अब कोना कटाक्ष अछि तऽ एतऽ मिथिलाके सन्दर्भमे सँ लऽ कऽ पूरा देशके सन्दर्भमे लपेट लेने छथि कवि। मिथिलामे बहुत रास जे छै से विपत्ति होइत छै, अबैत छै आ लोक जे छै से बुझै छथि जे ओ ई विपत्ति अहिना जे छै से हमर सबके भाग्येमे लिखा गेल अछि, ताहि दुआरे हमरा सबके इएह विपत्तिमे जीबाक अभ्यास कऽ लेबाक चाही। हमर सबके पूर्वजो जीबै छल आओर हमहूँ सब जीबब, एकरा कोइ किछु ठीक ठाक नहि कऽ सकै छै, इएह मानि लै छथि, प्रतिवाद नहि करै छथि। वएह पर व्यङ्ग करैत प्रहार, व्यङ्ग प्रहार करैत कटाक्ष करैत कवि लिखै छथि, रौदी अछि दाही अछि हमरा लए धनि सन, गामक तबाही अछि हमरा लए धनि सन, मतलब कहै छथि जे रौदी होइ चाहे दाही होइ, रौदी बुझिते छियै सुखाड़, आ चाहे दाही होइ, बाढ़ि आबि कऽ दहा जाइ तऽ ओहिसँ हमरा की मतलब, हमरा हमरा लए धनि सन मतलब हमरा कोनो फर्क नहि पड़ैए, हमरा मतलब आम जनताके। रौदी अयलै तऽ कनि कनि दिन कानब जे एह धान सुखि गेलै, फेर बात बराबरे हेतै। नेताजी वोट मङ्गै लए अयता आ हुनका जे छै से एहिसब समस्यासँ कोनो अवगत नहि, एकदम वोट जे छै से अपना हिसाबसँ दऽ देबै जे अच्छा ओहि नेता लग हमर नीक पहुँच यऽ, ओ हमर पैरवी लगा देता तऽ हम हुनके वोट देबनि, ओहि हिसाबसँ। तऽ कहै छथि रौदी अछि दाही अछि हमरा लए धनि सन, गामक तबाही अछि हमरा लए धनि सन। आब कहै छथि हम महान छी चटैत तरबा इतिहास अछि, आ विपदेसँ गढ़ल हमर व्यक्तिगत विकास अछि, पुस्त पुस्तसँ सूर्यक रथ जोतल लोक पर पड़ैत अछाही अछि हमरा लए धनि सन। कहै छथि जे हम महान छी, मतलब एकटा होइ छै ने जे अपना लगन किछु नहि रहत, मुदा अहाँ इतिहासके लऽ कऽ कऽ जे छै से कहबै हम महान छी, हमरा लगन जे छै से एहन इतिहास यऽ, ई इतिहासमे हमसब सोनाके चिड़िया रही, एना रही ओना रही, आ वर्तमानमे किछु नहि यऽ, मुदा इतिहासेके लऽ कऽ आह्लादित होइत रहै छी। ताहि दुआरे ओतऽ कटाक्ष करैत कवि लिखलक जे हम महान छी, आ जे इतिहास बतौनहार लोक छै, इतिहासके आधारपर महानता कहै छै, तऽ हुनके लिए लऽ कऽ लिखल जे तरवा चटैत तरवा इतिहास अछि, मतलब तरवा चटनाइ हमर सबके इतिहास छी, जे इतिहास बतबैत रहै छै जे हमर एहन इतिहास छै ओहन इतिहास छै। तऽ ओतऽ व्यङ्ग कटाक्ष करैत लिखलखिन जे चटैत तरवा इतिहास अछि, आ विपदेसँ गढ़ल हमर व्यक्तिगत विकास अछि, आ ई जे व्यक्तिगत विकास अछि हमर सबके ओ विपदेसँ गढ़ल अछि, विपदा रहै छै इएह विकास छियै, ठीक छै। तऽ इएह दुआरे आ कहै छथि जे पुस्त पुस्तसँ सूर्यके रथ जोतल लोकपर आ पड़ैत अछाही अछि, मतलब बहुत सारा जे नेता सब छथि, जे बहुत सारा लोक छथि, ओकरा सबके पुस्त पुस्तसँ सूर्यके प्रकाश जकाँ जे छै से ओकरामे चमचमा रहल छै, ओकर पूरा परिवार पूरा जे छै पुस्त चमचमा रहल छै। आ मुदा हमरा सब पर की पड़ैत अछि, ओकर सूर्य कहै छै सूर्यक जोतल रथ, मतलब सूर्यके प्रकाश जकाँ ओकर सबके चमचमा रहल छै, आ हमरा सब पर की पड़ैत अछि, छाही, छाह, छाहमे हमसब रहै छी। आ सूर्यके पूरा प्रकाश जे छै, सूर्यके अगर विकासके रूपमे देख ली तऽ पूरा पुस्त पुस्त पर एगो कुल खास लोक लगन पहुँच जाइए, आ आम जनता, हमरा मतलब आम जनता, तऽ आम जनता पर की पड़ैत अछि, छाही पड़ैत अछि। तऽ आ तैयो हमरा सबके कोनो फिकर नहि अछि, ताहि दुआरे लेखक कहै छथि हमरा लए धनि सन जा दियौ। तखन आगू कहै छथि जे हम देशक कर्णधार, हमरेसँ देश अछि, भाषणमे हम आ रणमे राजा सलहेश अछि, शरणागत पालक हम तेँ चारू सीमा पर ई आवाजाही अछि हमरा लए धनि सन। कहै छथि एह आम जनता जे छै से कखन होइ छै, जखन नेताजीके वोट लै लए मोन होइ छै तखन जे छै नेताजी कहलक एह जनता मालिक छिकै। ताहि दुआरे लिखै छथि जे हम देशक कर्णधार, हम मतलब आम जनता, हम देशके कर्णधार छी, हम देशके कार्य करैवला लोक छी, आ हमरेसँ देश अछि, हमही देशके बनेने छी। लेकिन कतऽ, भाषणमे, भाषणेटामे हमही, हमरेसँ देश अछि आ हमही देशके भविष्य छी। मुदा ओरिजिनलमे रणमे जे छै, या रण ओकरा युद्धभूमिके कहल जाइ छै, लेकिन एतऽ सन्दर्भ लऽ कऽ अहाँ देखियौ, रणमे मतलब जे एतऽ भेलै जे आम दुनिआमे जे छै से व्यक्ति देश ककरा पर चलै छै, राजा सलहेश पर चलै, तऽ राजा पर चलै छै, एतऽ सलहेशके जिक्र लऽ लेने लऽ लेलनि। तऽ ओरिजिनल दुनिआमे के छथि, देश ककरासँ चलि रहल छै, राजासँ चलि रहल छै। लेकिन अहाँके भाषणमे की कहता नेताजी, नेताजी कहता जे अहाँ सब जनता मालिक छी देशमे, जनते जे छै से छै, ओ वोट लै कलामे, वोट लेला बाद सब बिसरि जाइ छै। मुदा देखियौ तैयो तखनो जे छै से आम व्यक्ति हमरा अहाँके कोनो फर्क नहि पड़ैत अछि, हम अहाँ निश्चिन्त भऽ कऽ सुतल रहै छी, कहै छै धौ जाय दियौ हमरा लए धनि सन। ताहि दुआरे कहै छथि शरणागत पालक हम तेँ चारू सीमा पर ई आवाजाही अछि। हमसब की करै छी, हमरा सबके शरणमे जे अबैत अछि ने ओकरा आरामसँ कहै छै नहि नहि नेताजी अयला शरणमे प्रणाम करै लए, हमसब कहै नहि नेताजी अहीँके वोट देब, ठीक छै। आ ताहि दुआरे सब तरफसँ लोकसब आबि आबि कऽ जे छै से हमरा सबके ठकि लैत अछि, आओर हमरा सबके कोनो फर्क नहि पड़ैत अछि, ठकि कऽ चलि जाइत अछि। हमसब पुस्त पुस्तसँ एहिना ठका रहल छी आओर हमरा सबके कोनो दिक्कत नहि भऽ रहल अछि। ताहि दुआरे कहै छै लेखक हमरा लए धनि सन। आब कहै लिखै छथि अहाँ धरापुत्र, धरा पर अहीँके घाम खसै, शीत तापहीन हमर परिवारक राज रहै, आओर रहै न्याय वएह जे हमरा प्रिय, हमरे हितमे हो सत्यक गवाही अछि हमरा लए धनि सन। कहै छथि जे अहाँ धरापुत्र छी, अहाँ धरापुत्र मतलब धरतीके पुत्र छी, आ धरती पर अहीँके घाम खसैए, मुदा शीत जे छै, शीत जे छै से तापहीन भऽ जाइए, ठीक छै। आब परिवारक राज रहि जाइए, है ने। हमर सबके जे छै घाम खसि जाइए धरतीपर, हमहीँ सब धरतीके जे छै से सेवा करै छी, मुदा राज केकर रहैत अछि? परिवारके रहैत अछि। आ लिखै छथि जे तब तखन हमसब केना वोटिंग करै छियै? तऽ लिखै छथि न्याय वएह जे हमरा प्रिय, सब अपना अपना पर देखै छथि, जे जे हमरा नीक लगैए, जे हमरा फायदा करैए, ओकरे हमसब न्याय बुझै छी। एना किया भऽ रहल यऽ? एना इएह दुआरे भऽ रहल अछि जे हमरा सबके जे अपना फायदाके चीज होइए ओकरे हम बुझै छियै वएह न्याय छियै। हमरा पक्षमे कोइ न्याय दऽ देलक, पक्षपात कऽ लेलक, तऽ हम बुझै छियै नहि, नेताजी जे छै से हमरा पक्षमे न्याय कयलनि, भले हम अन्याय किया नहि कयने रही। आ कहै छै तऽ हमरे हितमे हो सत्यक गवाही अछि, आ जे हमरा हितमे ओ छै वएह जे छै से सत्य गवाह छै, जे हमरा हितमे नहि यऽ ओ असत्य छै, ओकरा हमसब असत्य बुझै छियै। एहिनामे हमसब आपसमे लड़ैत रहै छी, आओर जकरा राज करबाक छै ओ राज करैत रहैए, आ हमरा लए धनि सन, मतलब आम जनता ओहि सबसँ कोनो दिक्कत नहि छै। ओ ओहिना जे छै से पहिलैयो, आइसँ 50 बरख पहिलैयो छल, आइयो अछि, आ 50 बरख बादो रहत, एहन लेखकके माननाइ छनि। जाहि तरहसँ आम जनताके दिनचर्याके ओ देखैत छथिन, जाहि तरहसँ आम जनता जे छै से कोनो तरहक प्रतिवाद जे छै से अपन क्षेत्रक लेल, अपन देशक लेल नहि करैत छथि, विकासक लेल नहि करैत छथि, ओ अपन पर्सनल फायदाके लेल जे छै से हमेशा संघर्षरत रहैत छथि, उएहके लेल जे छै से ओ लोकके समर्थन आ करैत छथि। तऽ ओहिपर कटाक्ष करैत लेखक ई कविता लिखने छनि। तऽ प्रश्नोत्तरी दिस बढ़ी तऽ प्रश्नोत्तरीमे अछि बुद्धिनाथ मिश्रक रचना छनि, तऽ बुद्धिनाथ मिश्रक रचना छनि रौदी अछि। रौदी अछि शीर्षक कविताके रचयिता छथि तऽ बुद्धिनाथ मिश्र छथि। हमरा लए धनि सन भऽ जेतै एहिमे खाली स्थानमे। दोसरमे अछि हम देशक कर्णधार, कर्णधारे हेतै ने यौ, देख लिअ एक बेर। हम देशक की लिखल यऽ? हम देशक कर्णधार, देखियौ एकदम याद छै हमरा एखनो। हम देशक कर्णधार आ न्याय वएह जे हमरा, जे हमरा की लिखल छै? न्याय वएह जे हमरा प्रिय हमरे हित हो, तऽ हमरा तऽ प्रिय भऽ जायत तेसरमे। ठीक छै, कविता याद कऽ लेबै तऽ ईसब लिखैमे दिक्कत नहि हैत। तेसरमे जे छै लघुत्तरे प्रश्नके देख ली तऽ की छै जे रौदीके रचनाकार के छथि? तऽ बुद्धिनाथ मिश्र छथि। धनि सन शब्दक अर्थ लिखू, तऽ धनि सन मतलब बेफिक्र भऽ गेलै, बेपरवाह भऽ गेलै। तेसर प्रश्न अछि पठित पाठमे केहन न्यायक चर्चा कयल गेल अछि? तऽ पठित पाठमे जे अपन प्रिय रहै, निजी हितमे होइ, ओहने न्यायके चर्चा कयल गेल अछि। चारिम प्रश्न अछि रौदी दाहीसँ कविक की तात्पर्य छै? रौदी दाहीसँ कविके तात्पर्य अछि जे किछु भऽ जाय समाजमे, कोनो भी विपत्ति अबै, विपत्तिके तात्पर्य अछि। रौदी दाहीसँ अगर एक शब्दमे लिखी तऽ रौदी दाहीसँ कविके तात्पर्य विपत्तिसँ अछि, मतलब अवरुद्ध विकाससँ अछि। ठीक अछि, ठीक छै। ओकर बाद अछि पाँचिम प्रश्न अछि हम महान छी कोन अर्थमे कहल गेल अछि? तऽ हम महान छी एहि अर्थमे, व्यंग्यके अर्थमे, कटाक्षके अर्थमे कहल गेल अछि जे हम महान छी। हम पहिले बता देने छी जे कटाक्षके अर्थमे कहल गेल अछि जे हम महान छी। किया? कियाकि कोइ राज करैत अछि आ हमरा कहि दैत छै जे अहीं कर्णधार छी, आ हमरा जे हमसब ओनाही कऽ ठका जाइ छी, आ हमरा सबके कोनो फायदा नहि होइत अछि, हमसब जे छै से अपने आपके इतिहासके सहारा लऽ कऽ कहैत रहै छी जे हम महान छी, हम महान छी। ताहि दुआरे एतऽ कटाक्षके अर्थमे कहल गेल अछि। ठीक छै। दीर्घोत्तरीय प्रश्नमे अहाँ सब लिखे सकै छी निम्न पातिक सप्रसंग व्याख्या करू। अहाँ सबके निश्चित रूपसँ सप्रसंग व्याख्या आबैत हैत। रौदी अछि दाही अछि हमरा लए धनि सन, गामक तबाही अछि हमरा लए धनि सन। एतऽ प्रस्तुत पंक्ति जे छै से रौदी अछि कवितासँ लेल गेल अछि, जकर लेखक बुद्धिनाथ मिश्र छथि। तऽ प्रस्तुत पंक्तिके माध्यमसँ कवि जे छै से देशके या मिथिलांचल क्षेत्रके जे समस्या छै, जे विपदा छै, ओकर निराकरण वर्षों वर्षों तक नहि भेलाके बाद जे छै से आम जनता जे छै से जागरूक नहि होइत अछि, ओहि कटाक्ष करैत लिखैत छथि जे रौदी अछि दाही अछि हमरा कोनो फर्क नहि पड़ैत अछि, आ गाम भले तबाही छै डूबि जाइ, लेकिन हमरा कोनो, हमरा मतलब आम जनताके कोनो फर्क नहि पड़ैत अछि। चलू ई भऽ गेल एना कऽ सप्रसंग व्याख्या कऽ लेब। दोसर अछि न्याय वएह जे हमरा प्रिय हमरे हितमे हो आ सत्यक गवाही अछि हमरा लए धनि सन। एहिमे कवि प्रस्तुत पंक्ति जे छै से रौदी अछि कवितासँ लेल गेलै, जकर लेखक बुद्धिनाथ मिश्र छै थिक। आओर एहि पंक्तिके माध्यमसँ लेखक ई बुझेबाक प्रयास कऽ रहल छथि जे क्षेत्रमे या कोनो विशेष क्षेत्र या कोनो देशमे अपना अपन देशमे या अपन क्षेत्रमे जे अपन निजी जे छै से हितके लेल जे छै से सब जे छै से अथी परेशान बेहाल रहै छथि आ ताहि दुआरे कहै छथि जे न्याय वएह जे हमरा प्रिय होइ जे हमरा हितमे होइ वएह न्याय होइ छै आओर जे हमरा हितमे होइ वएह न्याय छै आ जे हमरा हितमे होइ गवाह वएह सत्य छै आ जे हमरा अहितमे छै भले ही हम कतबो अहित छी तऽ ओ गवाह झूठ छै। तऽ ई अपन जे छै निजी स्वार्थके पर के ऊपरमे कटाक्ष करैत ई लिखने छथि आओर आम जनताके से कोइ नहि फर्क पड़ै छै हमरा लए धनि सन। ठीक छै, तऽ एहि तरहसँ अहाँ सब सप्रसङ्ग व्याख्या लिख सकै छी। हमरा उम्मीद अइ जे मैथिलीमे हमरा चैनलके माध्यमसँ अहाँ सबके तैयारीमे बहुत सहायता भेटैत हैत। अहाँ सब कमेंट बॉक्समे जरूर लिखी, लिखलासँ हमरा की होइ छै नव ऊर्जा अबैत अछि तऽ हम मैथिलीमे आओर वीडियो बनाबऽके प्रयास करै छी, नया ऊर्जाके सङ्ग करै छी। व्याकरणके अहाँ सबके बहुत कमेंट आबि रहल अछि, हम विचार कऽ रहल छी जे 10 दिनके अन्दरमे व्याकरणके वीडियो 1 से 2 वीडियोमे व्याकरण खतम कऽ देब जते बोर्ड परीक्षाके लेल उपयुक्त छै। तऽ ओहिके लेल चिन्ता नहि करू। तब तक आइ चलै छी हम, फेर आयब अगिला वीडियोमे, तब तकके लेल नमस्कार।